सभगोटेके नमस्कार करै छी। जेना जितिया अहाँके आबि रहल अछि तऽ जितियाके अहाँके कथा दऽ देने छी, मंत्रो कहने छी। आब जितिया एहिबेर 2020के मानि लागैए 9 तारीखसँ शुरू अछि, तऽ 9 बजे 9 तारीख अहाँके नहा खाइ छै आ रातिमे अहाँके 9 बाजि कऽ 50 मिनटसँ पहिले से जे व्रत करै छी से खा पी कऽ पहिले तैयार भऽ जायब। आ 10 तारीखके अहाँके से दुनू दिन राति अहाँके व्रत अछि अष्टमी। आ 11 तारीख अहाँके सूर्य उदयके बाद पारण अछि। तऽ पारण अहाँके अछि अपना सुविधा अनुकूल, जखन उठब तखन नहा सुना कऽ जेना पूजा करब तऽ खीरा औंकरीके मेन अहाँके एहिमे प्रसादी होइ छनि, तऽ से अहाँके खा कऽ जेनाकि अहाँ एक गिलास पानि पी लेब आ दुइयो घोंट चाय जरूर बना कऽ पी लेब गरम गरम। ओहिसँ गला अहाँके नहि फाटत, नीक रहत आ गला कुछ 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 कुचायत नहि। तऽ अहिना अहिना जहिना कहलहुँ हेँ तहिना कऽ कऽ देखबै।